यह जीवन हमरा सबके एके बेर भेटैत अछि आ जीवन बहुत अनमोल छथि। जँ ई जीवनके जियऽ के अछि तँ ओहिना जी नहि सकै छी, तँ यैह जीवन एना कहियौ कि नीरस भऽ जाइ अछि। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया प्रस्तुत कऽ रहल छथि कार्यक्रम आशक इजोत अहाँके परमेश्वर के राह में आगा बढ़ेबा में सहयोग करैत आ अहाँ खुशहाल जीवन जी सकियौ। कृपया कऽ कऽ अहाँ देखू, सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवनके राह बनल रहै। हमर श्रोता मित्र, हमरा सब एक बेर आर परमेश्वरक वचनक अध्ययन करबाक लेल उपस्थित भेल छी। आजुक दिन हमरा सब पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 16 अध्यायक अध्ययन करब। जाहि बातक हमरा लोकनि पछिला दिन सीखने छलहुँ हेँ तकरासँ आगू आब हमरा सब व्यक्तिगत वा व्यक्तित्व के अभिव्यंजनाक लगमे आबि गेल छी। एहि संसारमे एहन किछु लोक छथि जे कुरेन्थक सड़क पर चलैत छथि, जेनाकि हमरा सब तऽ एहि बातक जनतैये छी वा जानिए रहल छी। कुरेन्थक सड़कक ऊपर चलबाक अर्थ इएह भेलैक कि हमरा सब अखन धरि प्रभु यीशु मसीहक संगे खूब बलवती इच्छाक साथ नहि चलैत छी, अर्थात हमरा सभक विश्वास अखन धरि खूब मजबूत नहि भेल अछि। जँ हम स्पष्ट भाषामे बाजी तऽ एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि सभटा बात सुनलाक बादो अखन धरि हमरा सब यीशु मसीहके प्रेमक नहि चिन्हलहुँ हेँ वा स्वीकार नहि कयलहुँ हेँ। ई दोनो बात भऽ सकैछ। इएह अभिव्यक्तिक भावना हमरा सभक लग एहिठाम अछि। जतेक ज्ञान प्रभु हमरा देने छथि वा अहाँके देने छथि, अपन अपन ज्ञानक अनुसार हमरा सभक परमेश्वरसँ प्रेम करनाइ बड़ जरूरी भऽ जाइत अछि। एहन तरहक लोक छलाह जे परमेश्वरक पुतक नहि चिन्हने रहनि हुनको कालमे, जाहि कालमे प्रभु यीशु मसीह एहि संसारमे मनुख जातिक बीचमे मनुखेक जकाँ चलैत फिरैत छलाह। वा एना अहाँ बाजियौ कि जहन प्रभु परमेश्वर मनुखक हाड़ मांसक धारण कऽ कऽ एहि संसारमे अयलखिन आ हुनके समान रहलखिन तऽ हुनको ओहि कालमे बहुत लोक नहि चिन्हने रहनि वा हुनका बहुत लोक जादूगर पता नहि की की बाजि कऽ हुनका सम्बोधित केने रहैक। एहि तरहक बातक हमरा लोकनि देखैत छी। अर्थात कुरेन्थक नगरीक व्यवधानसँ कोनो अर्थ नहि राखैत रहैक। एहिठाम हमरा सब एहि बातक देखैत छी कि साधु पॉल स्पष्ट कऽ रहल छथि कि अहाँ सभक विश्वास वा हमर विश्वास अखन धरि प्रभुमे मजबूत भेल अछि कि नहि। एहि तरह हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि साधु पॉल बता रहल छथि कि हमरा सभक परमेश्वरक मनसाक जाननाइ जरूरी थिक, कि हमरा सब कतेक नीक रीतिसँ परमेश्वरक मनसाके साथ चलैत छी। जँ तिमुथियुस आबि जाइक तऽ ध्यान राखब जे अहाँक ओतऽ निडर भऽ कऽ रहैक। ओ हमरे जकाँ प्रभुक काज करैत छथि। एहिठाम साधु पॉल बता रहल छथिन कुरिन्थोक विश्वासीके कि जँ तिमुथियुस अहाँ सभक बीचमे आबैक तो हमरे जकाँ परमेश्वरक सेवक थिकाह। हुनका कोनो तरहक डर भय नहि रहनि वा हुनका हमरे जकाँ अहाँ आदर देबैक। एहिठाम साधु पॉलक हृदयक हमरा लोकनि देखैत छी। हुनका मनमे अपन सहकर्मीक लेल कोनो तरहक ईर्ष्या नहि छनि, मुदा एहिठाम ओ हुनका प्रति महान आदर व्यक्त करैत छथिन। आ प्रश्न उठैत अछि, की हमरा सभक हृदयमे एहि तरहक आदर अपन लोकक लेल अछि? हमरा सब आजुक जिनगीमे छी आ बहुत किछु एहन बातक देखैत छी कि जे केओ अहाँक संगे काज करैत छथि, की अहाँक हृदयमे हुनका हृदयमे एहि तरहक आदर भाव अछि जेना कि साधु पॉलक रहनि? तेँ हुनका केओ तुच्छ नहि बुझैक आ हुनका सकुशल एहि दिसक पहुँचा देबनि जाहि दिस ओ हमरा लग आबि जाइक। हम हुनक प्रतीक्षा कऽ रहल छियनि जे ओ भाय सभक संगे आबैक। एहि बातक अहाँ 16 अध्याय के एहिठाम 11 पद में देखैत छी। एहि तरह अहाँ देखलहुँ हेँ कि साधु पॉल अपन बातक बड स्पष्टताक साथ बताबैत छथि। ओ सब किएक तिमुथिसक तुच्छ बुझलक एहि बातक साधु पॉल पहिल तिमुथियुक पोथीमे लिखने छथि। तकरा अहाँ 4 अध्याय के 12 पद में देखबेक तऽ अहाँ पाबि सकलहुँ हेँ। ओतऽ बतायल गेल अछि, ध्यान राखब जे हुनका केओ तुच्छ नहि बुझिक। एकटा बात एहिठाम हम अहाँसँ आर बाजय चाहैत छी कि जँ अहूँ कोनो कोनो बातक नहि बुझैत छी तऽ अहाँ कोनो तरहक व्यवधान अपन अपन मनमे नहि राखब। हमरा एहिठाम अहाँ स्पष्टताके साथ लिख सकलहुँ हेँ कि अमुक बातक हम नहि बुझैत छी, हमरा अहाँ पुनः बुझा दियौक। हमरा सब कोशिश करब कोई बातक अहाँके बुझा देब। कुरिन्थक कलीसियाके ओ तिमुथियुसक स्वीकार करबाक लेल लिख रहल छथि। ओ बड जवान आदमी छथि। ओ परमेश्वरक वचनक ऊपर बजैवला प्रवक्ता छथि वा एना कहियो कि महान प्रचारक छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी, जाहि बातक स्वीकारोक्ति स्वयं साधु पॉल कऽ रहल छथि। भाय अपोलोससँ हम बड अनुरोध कयलहुँ हेँ जे ओ अहाँक लग भऽ कऽ सङ्गे जायके, मुदा एहि कालमे हुनक जेबाक कोनो इच्छा नहि छनि। मुदा जहन ओ अवसर पौताह तहने ओ जेता। एहिठाम ओ कुरिन्थक कलीसियाके बता रहल छथि कि भाय अपोलोस अहाँके बीचमे आबैके इच्छा राखैत छथि। हम हुनकासँ अनुरोध कयने छलहुँ हेँ जे अहाँके बीचमे जायके, अहाँ सब घबरायब नहि, अहाँ सब प्रभुक सङ्गे बनल रहब, प्रभुके नहि बिसारबैक। हम भायके अहाँके ओहिठाम पठायब जरूर। ध्यान दियौक, कुरिन्थक कलीसिया पौलुस और अपोलोसक नाम पर विभाजित भऽ गेल रहैक आ केओ केओ पतरसक नाम पर सेहो विवादित छलैक। मुदा साधु पॉल पौलुसक संगे बड प्रेम राखैत रहनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉल ओहि विभाजनक एहिठाम तोड़ि रहल छथि। हमरो सब अपन अपन बाड़ीमे एहि तरहक बातक देखैत छी। केओ अहाँक संगे छथि, केओ अहाँक पक्षमे छथि, केओ अहाँक अपक्षमे छथि, केओ अहाँक संगमे बाजैत छथि, केओ अहाँक प्रतिकूलमे बाजैत छथि। अनुकूल आ प्रतिकूल जे अभिव्यक्ति थिक से तऽ होइते रहैत अछि। एकर मतलब तऽ ई नहि भेल कि अहाँ हुनका बिसरा देबनि। हमर भाय बहिन, केओ पौलुसके, केओ अपौलुसके, केओ पतरसके, एहि तरहक बात सुनि कऽ प्रभुके नीक नहि लागैत छनि, किएक तऽ सब केओ परमेश्वरक दासे छलाह आ प्रभु एहि तीनोके अलग अलग प्रकारक गुणशीलता देने रहनि। हमरो सब जे संसारमे छी सबके एके समान गुणशीलता नहि छनि। प्रभुक सेवा ओ करैत छथि, मुदा हुनका हृदयमे परमेश्वरक लेल महान ज्ञानताक बातक देखैत छी। एहि बातक जानकारी ओ दऽ रहल छथि जे अपोलोस हुनका सभक लग आबि रहल छथि। जागैत रहू और विश्वासमे स्थिर रहू, पुरुषार्थ करू आ शक्तिशाली बनू। जे किछु अहाँ करैत छी ओ प्रेमसँ करू। एहिठाम साधु पॉल कुरिन्थक लोगक बता रहल छथि। हमर भाय बहिन, यह बात परमेश्वरक वचन आजुक दिन अहाँक सिखाबैत अछि, हमरा सिखाबैत अछि कि अहाँ पुरुषार्थ तऽ करू, मुदा शक्तिशाली सेहो बनू। मुदा जे किछु अहाँ करैत छी शान्तिसँ करू, प्रेमसँ करू, जाहिसँ परमेश्वरक महिमा अहाँक जिनगीसँ भेटैके। की अहाँ एहि बातक खूब निरापद भऽ कऽ बुझैत छी? की अहाँ एहि बातक खूब स्पष्टताके साथ बुझैत छी? की एहि बातक अहाँ कोना कऽ लैत छी? ई सबटा बात अहाँक ऊपर निर्भर करैत अछि। हमर भाय बहिन, जाहि शब्दक ऊपर हमरा सभक चर्चा करबाक थिक ओ शब्द यैह थिक कि परमेश्वरक वचन आजुक दिनमे हमरा सभक लेल कतेक जरूरी अछि। ध्यान दियौक कि आजुक संदर्भमे परमेश्वरक वचन हमरा सभक जिनगीमे कतेक जरूरी अछि। एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि जँ हमरा सब प्रभुक संगे बनल नहि रहब तऽ प्रभु कोना कऽ हमरा सभक संगे बनल रहताह। हमरा सब जहन पुरना नियमक पोथी पढ़ैत छलहुँ हेँ तहन ओहि पोथी हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि परमेश्वर कहलनि कि जाबे धरि अहाँ हमर खोजी नहि बनब तहन अहाँ हमरा पाबि नहि सकलहुँ हेँ। जँ अहाँ खोजनिहार बनब तहने अहाँ पाबि सकलहुँ हेँ। एहि बातक हमरो लोकनि अपन अपन जिनगीमे अनुभव कयने छियै। मानि लियौ कोनो बातक अहाँके जरूरत अछि तऽ अहाँ ओहि बातक खोजनिहार बनैत छी, तकरा लेल अहाँ प्रयास करैत छी, तकरा हेतु अहाँ अपन जिनगीके न्योछावर कऽ दैत छी कि जाहिसँ ओहि बातक प्राप्ति अहाँके होइक। आ जहन ओहि बातक प्राप्ति अहाँके भऽ जाइत अछि तकरा बाद अहाँ सोचैत छी कि बड्ड मिन्नत करलाके बाद एहि बातक प्राप्ति हमरा भेल। हे भाइ सब, हम अहाँ सभक एहि बातक सिखाबैत छी कि पारिवारिक जिनगीमे खूब नीक रीतिसँ रहू आ विशेष कऽ कऽ पवित्रताक दिस ध्यान दियौक कि अहाँ सर्वदा पवित्रताक साथ अपन लोकक संगे रहैत छी कि नहि। हम अहाँसँ अनुरोध करैत छी जे एहन लोकक अधीनमे रहू, मुदा हरेक लोकक अधीनमे रहू जे एहि काजमे परिश्रमी आओर सहकर्मी छथि। एहिठाम साधु पॉल 16 पदमे एहि बातक अनुरोध कऽ रहल छथि कि जँ अहाँ परमेश्वरक संगे छी तऽ जे केओ परमेश्वरक लेल काज कऽ रहल छथि हुनक अधीनताके अहाँके स्वीकार करऽ पड़त आर हुनका अधीनतामे रहि कऽ परमेश्वरक महिमाके अहाँके बुझऽ पड़त। आउ एहि पदक एक बेर आर देखबै अहाँके संगे। हम अहाँसँ अनुरोध करै छी कि जे एहन लोक अधीनमे रहू, मुदा हरेक लोकक अधीनमे रहू जे एहि काजमे परिश्रमी आओर अहाँक सहकर्मी छथि। एहिठाम साधु पॉल एकताके विषयमे कथा कऽ रहल छथि। मान लियौ जँ अहाँक बीचमे एकता नहि रहत, अहाँक परिवारमे एकता नहि रहत, अहाँक समाजमे एकता नहि रहत, अहाँक देशमे एकता नहि रहत, तऽ की अहाँ सोचैत छी कि अहाँ तरक्कीके दिस जायब? स्पष्ट उत्तर अछि जे नहि। तहन अहाँके सम्हरि कऽ चलऽ पड़त आ जँ अहाँ सम्हरि कऽ चलैत छी आर जँ अहाँ परमेश्वरक महिमाके एहि तरह देखैत छी तऽ नाश अहाँ नहि होयब, किएक तऽ यीशुके उद्धार आब अहाँके भेट गेल अछि। अवधारणा इएह थिक कि हमरा सब एहि बातक खूब नीक रीतिसँ बुझिके सेहो सिखा सकैत छी जे कुरिन्थक कलीसियासँ जेना साधु पॉल अनुरोध कयने रहथि कि अहाँ सब प्रभुक संगे रहू आर हुनक पवित्रताके बुझू, एहि तरह हमरो लोकनि बुझि सकैत छी जे एहि तरहक लोकक लग अपन जिनगीके समर्पित कऽ दियौक। हम स्तिफनुस आ फरनातुस और अखाइकुसक अयबासँ बड्ड आनन्दित छी, किएक तँ ओ सभ अहाँक घटीक पूरा कयने छथि। एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि अहाँक बीचमे परमेश्वरक किछु दास आबि गेल छथि। एहि बातक जहन समाद हमरा भेटल तऽ हम बड्ड आनन्दित भेलहुँ हेँ, किएक तऽ ओ सभ जाहि बातक कमी घटी अहाँ सभक बीचमे छल तकरा ओ सभ पूरा कऽ देलनि। हमर भाइ बहिन, जहन हमरा सभक हृदयमे परमेश्वरक वचन आबैत अछि तहन हमरा सभक कमी घटी पूर्ण भऽ जाइत अछि। ओ कुरिन्थक कलीसियाक किछु लोकसँ भेंट कऽ कऽ बड्ड आनन्दित भेलाह, कारण ओ सब प्रभुक काजक धुनमे पागल छलाह आ ओ सब दल बना कऽ साधु पॉलसँ भेंट करबाक हेतु गेल रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छियैक कि परमेश्वरक महान काज हुनका सभक जिनगीमे बड्ड उदारताके साथ भऽ रहल छनि। ओ सब सही अर्थमे कुरिन्थक कलीसियाक लेल अपना आपके समर्पित कऽ देने रहथि। आजुक दिनमे की एहि तरहके समर्पित लोक छथि जे समाजक सेवाक लेल समर्पित छथि? हमरा सब हमर भाइ बहिन देखैत छी कि विशेष लोक स्वार्थी छथि, कपटी छथि। हुनक मुख किछु कहत, हुनक हृदय किछु करत, हुनक मोनमे किछु रहतनि मुदा अहाँके किछु कहता। एहि तरहक लोक आजुक संदर्भमे बहुत अछि। ओ अहाँक और हमर आत्माके चैन देने छथि। एहि तरहक विश्वासी भाइके मानू। एहिठाम कुरिन्थियोक कलीसियाके बुझाबैत साधु पॉल एहि बातक बाजि रहल छथिन। 18 पदक देखियौक हमरा संगे। ओ अहाँक और हमर आत्माके चैन देने छथि। एहि तरहक विश्वासी भाइके मानू। एहिठाम साधु पॉल बता रहल छथि कि जे केओ परमेश्वरक वचनक साथ अहाँके शान्ति पहुँचेने छथि, जे केओ यीशुक संगे अहाँके रहबाक सनेश देने छथि और अहाँके शान्ति भेटल अछि, एहि तरहक भाइके संगे रहू, एहि तरह विश्वासी भाइ बहिनीक संगे अहाँ बनल रहू। पौलुस कहैत छथि कि जहन ई सब घुरि कऽ औताह हुनका सभक धन्यवाद दियौक। आसियाक कलीसियाक दिससँ अहाँक नमस्कार। साधु पॉल कहैत छथि कि आसियाक कलीसियाक दिससँ अहाँक नमस्कार। अकिलबा और परिस्काक बाड़ीक कलीसियाक दिससँ प्रभुमे अहाँक बहुत बहुत नमस्कार। एहि बातक एहिठाम साधु पॉल 19 पदमे बाजि रहल छथिन, किएक तऽ ओहि कालमे कुरिन्थमे आ दोसरो ठाम बहुत तरहक गृह कलीसिया छलैक अर्थात लोग घरे में बैस कऽ परमेश्वरसँ आराधना करैत रहनि, भजन कीर्तन करैत छलाह घरे में बैस कऽ, किएक तऽ विशेष प्रार्थना भवन हुनका सभक लेल अखन धरि नहि बनल रहनि। बा भऽ सकैछ कि हुनका सभक लग पाइ कौड़ी नहि हेतैक, तैँ ओ विशेष प्रार्थना भवन स्वयंके लेल तैयार नहि करौने रहथि। एहि बातक एहिठाम प्रसन्नताक साथ हम देखैत छी। जँ अहाँ 19 पदक पढ़बैक तऽ एहि बातक नीक रीतिसँ बुझि जायब। एक बेर आउ हमरा सब एहि पदक पढ़ब, हमरा संगे अहूँ देखियौक। आसियाक कलीसियाक दिससँ अहाँक नमस्कार। अकीलबा और परिस्काक कलीसियाक दिससँ अहाँक नमस्कार। आ प्रभुक प्रेमसँ अहाँक बहुत बहुत नमस्कार। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉल कुरिन्थक लोकक जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ चुकने रहथि, हुनका सभक बड हृदयसँ नमस्कार वा अभिवादन कऽ रहल छथि। ई सब लोक छलाह जिनका कारणे लोक प्रभु यीशु मसीहके जानि गेल रहनि, अर्थात एहि लोकक महत्व परमेश्वरक नजरीमे बढ़ि गेल रहैक, किएक तऽ हुनके सभक कारणे लोक यीशु मसीहके बुझि गेल रहनि। ओ कहैत छथि जे हिनका सभक बहुत बहुत नमस्कार। सब भाइके दिससँ अहाँके नमस्कार। पवित्र चुम्बनसँ अहाँके नमस्कार करू। एहि तरह साधु पॉल बता रहल छथि कि जँ केओ परमेश्वरक दास अहाँके मध्यमे पहुँचैत छथि तऽ हुनका अहाँ खूब जोशके साथ स्वीकार करियौक आर हुनका अहाँ स्वीकार कऽ कऽ अपना बीचमे राखियौक आ हुनकासँ परमेश्वरक वचनके सुनियौक आ हुनका अहाँ खूब गरम कऽ दियौन, जाहिसँ ओ आओर जोशीला भऽ कऽ परमेश्वरक वचन अहाँके सुनौता। एहि बातक एहिठाम पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथि कि जँ केओ परमेश्वरक महान दास अहाँके बीचमे छथि तऽ हुनका लेल अहाँ विशेष प्रार्थना करियौक, जाहिसँ ओ खूब जोशीला भऽ कऽ परमेश्वरक वचनके अहाँके सिखायत। आ सब तरहक चुम्बन अपवित्र नहि होइत अछि, जेना हमरा सब एहि बातक आजुक संदर्भमे देखैत छी। एहिठाम पवित्र चुम्बनक विषयमे साधु पॉल बतौने छथि। अहू विषय पर बहुत लोक बहुत तरह बाजैत छथिन। एहि बातक अहाँ एहिठाम 20 पदमे देख सकैत छी। सब भाइके दिससँ अहाँके नमस्कार, पवित्र चुम्बनसँ हमरा सबके नमस्कार। एहि तरह साधु पॉल एहिठाम कहैत छथि। तहन एहि बातक अहाँ कोनो विचित्र रीतिसँ नहि लेब, किएक तऽ बहुत लोक एहि बातक कहियो कहियो दोसर रीतिसँ लऽ लैत छथिन। एहिठाम ओ कहैत छथि कि पौलुसक अपन हाथसँ लिखल गेल नमस्कार। एहिठाम साधु पॉल स्वयंके विनीत कऽ कऽ, स्वयंके कमजोर बना कऽ, स्वयंके शून्य कऽ कऽ परमेश्वरक सम्मुखमे आनैत छथि आ ओ कहैत छथि कि हम स्वयं अपन हाथसँ लिख रहल छी नमस्कार। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉलक हृदयमे कोनो तरहक घमंड नहि छनि आ ओ चाहैत छथि कि जे केओ परमेश्वरक लोक छथि हुनका हृदयमे कोनो तरहक घमंड नहि रहनि। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 16 अध्याय आ तकर 21 पदमे एहि बातक अहाँ एहिठाम देखैत छी। साधु पॉल एहि सब प्रभुक प्रेरितक पहिचान करैत छथि आर तहन हुनका सभक पवित्र नमस्कार ओ लिख रहल छथि वा पठा रहल छथि। आब जँ अहाँके हृदयमे प्रभु नहि छथि आओर जँ अहाँके हृदयमे प्रभु अखन धरि नहि बसल छथि तऽ अहाँ कोना कऽ बुझि सकैत छी कि प्रभुसँ अहाँके प्रेम भऽ गेल अछि? अहाँ कोना कऽ बता सकलहुँ हँ कि परमेश्वरक प्रेम के अहाँ बुझि चुकल छी? एहि बातक अहाँ कोनो आश्वासन केकरो नहि दऽ सकैत छी। पवित्र शास्त्र बाइबिल कहैत अछि कि जाबे धरि पवित्र अहाँके हृदय नहि होइत अहाँ परमेश्वरक सम्मुखमे ठाढ़ नहि भऽ सकलहुँ हेँ। जँ केओ प्रभुसँ प्रेम नहि करैक आ ओ श्रापित भऽ जाइक, हमर प्रभु आबयवला छथि। एहिठाम साधु पॉल हुनका सभक बता रहल छथि। हमर भाइ बहिन, हमरा सब देखैत छी कि प्रभु अबैया छथि। एहिठाम 22 पदमे जँ केओ प्रभुसँ प्रेम नहि करैक तऽ ओ श्रापित भऽ जाइक, हमर प्रभु आबयवला छथि। साधु पॉल देखैत छथिन कि जहन प्रभु हमरा संगे छथि आर जहन हम प्रभुक संगे छी तऽ ई सबटा बात हमरा सभक लेल महानताक थिक आ पवित्रताक थिक आ उत्साहवर्धक सेहो करऽवला थिक। तहन हमरा लोकनि देखैत छी कि जँ अहाँके हृदयमे परमेश्वरक प्रेम, यीशुके प्रेम आबि गेल अछि तऽ अहाँ मसीहक संगे स्वयंके देख सकलहुँ हेँ। आ जँ अहाँक प्रेम एहन नहि अछि तऽ अहाँ मसीहके नहि देख सकैत छी। यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 21 अध्याय आ तकर 10 पदमे एहि बातक उल्लेख कयल गेल अछि। ओ पत्रसक ई बुझनाइ रहनि वा हुनका बुझबाक रहनि कि पुनः ओ बिसरा देबाक रहनि, अर्थात एहिठाम हुनका ज्ञान भऽ गेल रहनि कि यीशु मसीह के थिकाह। ओ तऽ पहिने हुनका इनकार कऽ देने रहनि जे हुनका नहि चिन्हैत छियै, मुदा जहन ओ हुनका चिन्ह गेलखिन तहन एहि बातक एहिठाम ओ देखैत छथि। आब आजुक परिप्रेक्ष्यमे इएह बात हमरो सभक सिखबाक थिक। ओ कहैत छथि, अर्थात प्रभु यीशु मसीहसँ साधु पॉल कहैत छथि, जँ केओ प्रभुसँ प्रेम नहि करैत छथि तऽ हुनका ऊपर स्वयं साप आबैत अछि। अर्थात मानि लियौ साधु पॉल बाजि रहल छथिन कि जँ अहाँ सब प्रभुसँ प्रेम नहि करैत छी तऽ अहाँक ऊपर साप आबि जायत, अर्थात परमेश्वरक क्रोध अहाँक ऊपर आबत। एहि बातक सुनि कऽ अहाँ तपसायब नहि, खिसियायब नहि, किएक तऽ एहिठाम साधु पॉल ई बात हुनका लेल बाजि रहल छथि जे प्रभु यीशु मसीहके ग्रहण कऽ चुकने छथि, हुनका अपन उद्धारकर्ताक रूपमे मानि चुकल छथि, मुदा हुनक बातक ऊपर नहि चलैत छथि। हमर भाय बहिन, एहि बातक केना हमरा लोकनि बुझि सकैत छी कि जँ अहाँ अपन माय बाबूक बातक नहि मानबैक तऽ की अहाँ बुझैत छी कि अहाँक माय बाबू अहाँसँ प्रसन्न रहताह? ओ हमरा सभक आत्माक पिता छथि, ओ स्वयं परमेश्वर छथि, ओ साक्षात एहि संसारमे हमरा सभक लेल मनुख बनि कऽ अयलाह, हमरा सभक लेल जान देलखिन। तहन की एतबे बातक ओ आशा हमरा सब गोटेसँ नहि राखि सकैत छथि? कतेक प्रश्न अछि। की अहाँ बुझैत छी कि बात हमरा सभक जिनगीमे नहि भऽ सकैछ? प्रभु यीशु मसीहक अनुग्रह अहाँक ऊपर होइत रहैक। हमर प्रेम मसीह यीशुमे अहाँ सभक संगे रहैक। एहि बातक एहिठाम साधु पॉल 24 पदमे बाजि रहल छथिन। ओ कहैत छथि कि हमर प्रेम मसीह यीशुमे अहाँ सभक संग रहैक। एहिठाम बड स्पष्टताक साथ एहि बातक साधु पॉल बाजि रहल छथि। आब तऽ हम इएह कहब कि एहि बातक खूब गंभीरताक साथ हमरा वा अहाँके सिखबाक अछि। आ जँ अहाँ प्रभु यीशु मसीहसँ प्रेम करैत छी तऽ एहि बातक अहाँ खूब नीक रीतिसँ सिखनाइ आरम्भ कऽ देबैक, जेना साधु पॉल सिखैत रहथिन। साधु पॉल एहि अध्यायक आओर एहि पोथीक समापन एहि महान विचारक साथ अन्त करैत छथि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।